खाली भैये से काम या भौजी से न? अरे भौजी तऽ सब दिन के लिए छेबै छियै, लेकिन कनि मार्केट के काज में भैया के साथ दऽ देतै ने तऽ नीक रहितै। यौ भैया एके गो काज करे दोकान का, भौजी के खोजबै तऽ दोकान से मकान तक के काज कर दे। ए, अहाँ जे छी ने भौजी, कहलहुँ भौजी कि आब तऽ हमर शादी होतै, सब कुछ फिक्स भऽ गेलै, डेटो आर पड़ि गेलै। बुझलियै? लेकिन एक बात हमरा समझमे नहि आबै है, जब हम शादी हेतै तऽ सोहाग रात केना मनेबै? बाप रे बाप, यानी सोहागो राति अहाँके नहि बुझऽ आबैया? अरे कहियो हम केने रहबै तब ने। आँय, अहाँ सब सन भौजी सब दू दू चारि चारि गो गाँव घरमे हे, कहियो आइ तक दियोरके सिखेने होबै कि सोहाग रात केना मनबै, नहि मनबै, की करे नहि करे? हँ, भौजी लग एबै तहने भौजी सिखायत। आइ तऽ तें दुआरे एली हँ। भैया हइए नहि है घर पर। कहू ने केना की करे पड़े सुहाग रात में? बियाह के कानू ने तऽ सिखा दी। बहुत पहले कहू ना, तब ना सीखा रहबे तऽ प्रैक्टिस रहते, तऽ झिझक नहीं होते, तऽ लाज शरम नहीं होते। गाना में नहीं छै? कौन? ओ भोजपुरी में। कौन वाला? जब मैं आई सोहाग वाली रात रे, आ चुम्मा से उसने किया शुरुआत रे, पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया और कोमर में दर्द दिया, रत दिया बूता के दिया क्या क्या किया, हो रत दिया बूता के दिया क्या क्या किया। माने हमरा समझ यानी जब हम सुहाग रात में एबै तऽ पहले चुम्मा से शुरुआत करबै? पहिले अहाँके कनिया घोघतन केना कऽ चुंदरिया से आ एना कऽ बैसल रहत। अहाँ जइबै, हमर घूंघट उठा एना कऽ कऽ उठेबै तऽ शरमैयो ने अहाँ, एना शरमेतै ने? शरमे ताकि कनिया। ठीक छै, एकर बाद अहाँ घूंघट उठाबै, अहाँ कहबै कि एना कर किया रुसल छी? नहि नहि, शरमाउ अहाँ कनि, हमरा दिसन ताकू ने, की अहाँ पूर्णिमाके चाँद लागै छी। अहाँके खूब ओठ जे यऽ, ई ओठ जे अहाँके की गुलाबक फूल लगैए। अहाँके आँखि जे यऽ से काजरके कटरौता लागैए। ई अहाँके गाल जे यऽ से एकदमसँ रसमलाई लागैए। एना कऽ अहाँ तारीफ पर तारीफ कनिआँके कयने जायब। कनिआँके? ए जब मर्दाबा तारीफ कयलक मौगीके, तब कनिया तऽ घोघ के तरे में फूल के फुलौरी जकाँ भेल गेल। बाप रे। बुझायल हमरा से जकाँ ककरो संगे नहि छी, हमर से बड मानै। तऽ बस इतना ही, आब कुछो नहि करबै? हँ, करबै ने। तारीफ करे के बाद और की सब करबै? कनिया के नाक वाला नीक उतारि कऽ नाक हाथ विकार सब राखि देबै। हार कियाकि जे पलंग पर जे दुनू प्राणी कुश्ती लड़बै तऽ फिट जेतै ने ओहिमे। मतलब दुनू प्राणी मारि पीट करबै एकठाम बजरा? केना ई बकलेल अहाँके समझाइए से नहि जाइ छै। कहू ने, खोलि के कहबै तब ने। तेकर बाद अहाँके कनिया एक गिलास गरम दूध जे रखने रहत, अपने आर अहाँके दोया घरमे, ओ देत अहाँके पियै लए ताकि अहाँके शरीरमे एनर्जी है। आ तेकर बाद दूध पी कऽ जे कुश्ती करबै दुनू प्राणी पलंग पर। आब एहिके आगे जे की होइ छै से हेतै। एहिके आगे की होतै? आ तेहन तेहन बात कहलकै, देखियौ हम घाम पसीना एकदम नहा गेलियै। दूर जाउ, अहाँ एना नहि समझब। चलू, अहाँके घर हम सिखा दै छी, ओहिके आगे कथी कथी हेतै। चौक पर गेल छलियै बहिनके चाह ताह पियै लए, से बहिनके आब जाइ छियै कनिआँसँ, आब खेबै पीबै तब कनि तकू निकल। एना कऽ जे बिछौना पर रहबै, सब चीज तऽ सिखाइए देली, आ तब कनिआ के लऽ कऽ एना कऽ अहाँ धीरे धीरे पैर रहब। पैर रहबै ने? हँ, एना कऽ दुनू आदमी। आ तब अहाँ से कनिआ के ई सब एना कऽ सहलाबै, के बुझलियै? सहलाबै तब एना कऽ टांग देबै तऽ कनिआ शरमायत। के बुझलियै? तब एना कऽ पकड़बै, तब ओकरा एना कऽ आरामसँ धीरे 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 एना कऽ सुता कऽ, की बुझलियै, तब ओकर बटन खोलबै। ब्लाउज के? हँ। आ बटन खोलि कऽ तऽ तकर बाद धीरे धीरे सब ओकरा कपड़ा उतारल तकर बाद हाँ एना कऽ कऽ ये कन्या एना कऽ कऽ बाप रे बाप ई सब तकरा तऽ आजादी मिल जाइ छै चाहे कि किछु कऽ ली मुँह चढ़ाइ कऽ भैया छोड़ि दऽ ने कथी लए मारै छह एहन कन्या से बेल बेल नहि रहल भैया की भेलै कथी लए मारै छह देखियौ बौआ हम अहाँके साथ किछु की भेलै बहुत चीज होइ छै।